गरीब घर में एक बेर बियाह क के देखी कते सुख है, बुझले? वो एक चैन के खाना खाए ला मिली, धनी कहाँ घर में नहीं मिली। हम गरीब घर में नहीं कहियो हम। ये कैला अपने में झगड़ा करे छी? अहाँ सबके बात मंजूर है? ना। हमरा तऽ मंजूर हवे। हमरा ना ही अखिनता मंजूर, घर के गार्जियन के पूछबी तब ने। बाप तोरा जेना बुझाय तेना कर, लेकिन पूछी फुलकी के, गरीब घर में बियाह कर दे तो करबी गाय? देखिए। नहीं करबी ही, धनी खा घर में करबी ही। राजगद्दी पर बैठा के रख तू जो। अब कहे ना दीदी, तोरा नहीं हो तो तू अब सोची तो अभी। ये है बात, लेकिन हमरा जिसके न कथी गया, छोट से छोट जगह रह ना। भ गेलै। भगत अहाँ के लेल बीच में टोन छाड़ लग जाओ ना, अपना भाई के बियाह कतौ कराब ने। हमरा दादी कन तऽ एते दर एलियै, बुझली ने, ओना नहीं एलियै। दादिया दादा कहने छल, जते गरीब प्यार दुलार करतू ना, ओते धनिक से कहियो नहीं होते, बुझले? उ पैसा से मात्र प्यार करी। रोजिए नीक बात कहबे ने तऽ हमरा दीदी के कहीं ठीक नहीं लगे है, नहीं कहियो। हाँ, ओ तऽ है सब दिन से ओहने। तो दीदी ले बजी छी कैला? अच्छा छोड़ू, अपना में झगड़ा नहीं करू। अहाँ सब मेहमान कतऽ हब अहाँ सबके? गेली बाजार दिस। अहाँके? सामान ला पठेने छियै, ओ सामान लाबऽ गेल। ए तऽ ठीके है, अहाँ सलाह कऽ कऽ हमरा खबर करब, हम जाइ छी घरे। कह देब खबर, जाओ घरे। ओते भौजी हमरा बुझाय पक्के रहती बात, अहाँ जाउ ने। हाँ, अहाँ पर विश्वास है हमरा। लू। तऽ ले बैस, हम जाइ छी घर। ले दीदी, हमहूँ जाइ छी। हाँ हाँ, जो ना, गिरवल हार सब देतू, हमरा ला कथी से? हमरा ला बैठबे? हमरा अपन जे देले हवा ने, वही में हम खुश छी। नहीं जाछो तो छमकाबऽ लागी हम। जो। फुलकी, फुलकी। कथी? तू हमरे सब सुतबा? चुप ना, हम जे कर छी से कर दाना। वही पकेला बिछ बिछा बिछाले है, अही पर सुत रहा ना। चुप ना हो, कते बजै छै। बढ़िया बात कहै छियै, ठंडा लगता नीचा में। ला, तोरे ला बिछा देलियो ग। हाँ, कदे? आबो ना नीचा ने, बिछा देलियो। हे भाई सारू, कहलिए दिक्कत हो सुतऽ में सारू? दिक्कत दिक्कत तऽ दिक्कते होइ, लेकिन नहि कोनो बात, एडजस्ट कऽ लेबै केनाहितो। वाह, तऽ कऽ लेबै की। हौ, ओकरा से कथी पूछे छै? आबो ना, कह देलियो। दो भाई, जा ना तू, हमार के भऽ जेतै पता आ नहि तोरो सुतऽ के मन। हाँ, तऽ अतऽ तू सुत, तब हम तोरा जने जने नीचा में सुत, हम अकेले नहीं सुतबा। कतऽ हम सुतियै? सुत न, राति में हम चाह चाह के उठित रहै छी, बुझल? आ देखै छ ढाप से कीड़ा मकोड़ा कान नाक में कोनो घुसि जायत तऽ हम डरा के मरि जायब, अकेले रहब तऽ। जीजा, ओहि लगिन भऽ जैतो? भऽ जेतै। ए, भऽ जेतै, जा ना, लगा ई सब। जा ऐसा सब सब बुड़बक जटके जीजा सर हरदम हमरे दिक्कत दे दे। कते नीक सुतल है, कते ऑयल फैल है, कोनो एक जनिया बेड है, सब नीचा में पचल जा। ये देखता, फुलकी कुछ कहलक आबि के? हाँ। कथी? कहै चल हमरा नीचा में सुत रहा। तऽ नहि सुतबै? नहीं नहीं, हमरा आ सारू के कोनो दिक्कत नहीं हुआ ऊपर में। चुपचाप रहू, जे कहै छी से करू। अहाँके आदत बड़ खराब है, हम नहि बुझै छी कोनो। टांग हाथ नहीं चढ़ेबे सारू के देह पर। तैयो अहाँ नीचा में सुतू, ऊपरी में मेहमान सुतल। धूप भाई। अब देख मरवा कर दै तमाशा नहीं कर, सब सुतल है के सुतू न नीचा में, देखी। करी भेल दीदी? सुतल। जीजो आइए सुतल है। मेहमान के छोट जगह में सुतऽ के आदत नहीं है। हमरा ससुरा में बड़का पलंग रही, अल फैल से सुतऽ के ओकरा आदत है। में सुति रहतो। उहे तऽ हमहूँ कहै छी नीचा में चलि आबी, सुनबे नहि करी। ये जीजा अहाँके आदत हवा नीचा में सुतऽ के, नीचा में सुति रहू। भुइया में, भुइया में हमरा सुतऽ के आदत का? तब कोन पलंगरी पर सुते छी यहाँ अपना घर नीचे में सुतैत होब ना फूस के घर में। केना बजे गे दीदी छोड़ दही, समझे वाला के समझावल जाय है, छोट जेठ के कनको लिहाज नहीं करबी जीजा, हमरा तो पेट मुसर के लिए छी। गई ये फुट्टा कहीं कर, जतेक प्यास हो छी तते बसी हवा फुट्टा कहीं कहीं तन केना पटक देली हैं? कहीं बिछना पर से घींच के पटक देली। कहीं कोनी माया लगे हमरा हैं? देखियो ता दुखनी कते अपना घर वाला लागी सोचे है, अहाँ कनिको हमरा लागी सोचे छी, सीधे एहि पर से एहि पर पटक दै छी। हम तेना नहीं सोचे छी अहाँ लागी, हम कहै छियै घर में रूम कम है, एके बेरी सब कोई चलि आयल छी, हमहूँ तऽ मैनेज कऽ के सुतल छली ने, हम दाइ ले छली सुतल आ उ छोटकी ही सुतल आ फुलकी एक ठाम सुतल ही, तऽ अहाँ नहीं मैनेज कऽ सकै छी, ओकरा नहीं होई नींद कहा देना मना। नींद नहीं हुए के जा इज्जत के बात है, केकरा कते इज्जत मिले घर में, केकरा कते। तब बिना मतलब के बात निश्चिंत ना सुतना। रात के होलिया देबो हम। होलिया देबो, पलंगरी पर सुती छा अपना घर में से। त अपना घरे पलंगरी पर नहीं सुती छी, लेकिन चौकी पर त सुती छी, मचना पर त सुती छी, लेकिन भुइया में हमरा तू कहिया देखले सुतल से कहता? ताई सुत रहू न, नहीं तो हम ते रात में कत साला चौकी त हमें पजरे में देव के सुत रहती ना। जरूर नहीं, हम बाबू सोना सुत रहू नीचे में, मेहमान के दिक्कत भ जते। कते मैनेज करऽ दिक्कत पड़ी होई है। घर में हमरा से सब है के से हम पूछै छबी ओही राति। दुआरे आदमी के कही कनिका लेवल बनबऽ पड़ी, कमाई खटाई पड़ी है, बुझली तू। यार अपने घरे के लोग दुश्मन बन जेती त दोसर के हम कथी कहिएगा। जो जो ई त ई पूरे खाली है, सार सार हुए ते में कथी करते। ठीक है होते हैं ना। सर हो नहीं। केना छियै? भौजी बड़ नीक छी, अहाँ केना छी? हम बड़ नीक छी। कनि भौजी एबो नहि करै छी, कतऽ रहै छी? नहि कतौ, घरे रहै छियै, कतऽ रहबै? आरो बड़ जब घर ही छली तऽ कैला नहि अबै छली? अबै छली, अहाँ आरके नहि देखै छली ने, चलि जाइ छली हम अपना घरे। कते भौजी? हाँ कहू ने। भैया कता? भैया चलि गेलै। अरे वाह, भैया मतलब नहीं आता? हाँ चलि गेलै। चलि गेलै ना? हाँ चलि गेलै। कैला ओना बजै छी? हम एहि दुआरे ना बजै छी कि भैया बेगर नीक लगैया भौजी? तऽ नीक नहि लगतै तऽ कथी खैबी नहि तऽ ओने पेट भरि जेतै, कमैती नहि तऽ। ए, हाँ हाँ कमाहू खटाहू पड़ते, लेकिन एगो बात कहू और भौजी? हाँ कहू ने। अहाँ तऽ रहि जाइत हो, लेकिन भैया केना रहैत होते? एते सुन्दर छी अहाँ, हमरा सब बुते नहि रहते, वएह दुआरे तऽ हम देशो विदेश नहि जाइ छी खटे ला। अहाँके कह के मतलब? नया धया छी आ तब घरवाला छोड़ि कऽ चलि गेल हा, केना कर रहै छी, केना भैया रहैत होत, वएह के हमरा चिंता। वीडियो कॉल हबे भरि दिन बतियाते रहै छी। वीडियो कॉल से मन भरि जाइया? कहू ना, मन भरि जाइया वीडियो कॉल? दो वहां पर खराब आदमी छी हमार दिमाग, लेकिन कोन कोन यहाँ केहन बात सब बजै छी तऽ हँसै छी करै छी। देखो उ नहि हमार कहाँ कतौ बजी है। उ कथी बजते, ओकरा नया नया मिलल है तो पुरान पर थोड़े ने नजर घुमेते। आ यहाँ के पुरान भऽ गेल से? हमर तऽ पुरान भऽ गेलै तब हम नया आरके खोजै छियै। जाउ, हम कह लागी। ना, नहि बाजू एके बेरी, कनि हँसियो मजाक नहि करू। हाँ, तऽ ओते नहीं करू कि हद पार भऽ जाए। अब हमर सारू कुछो नहीं बोल सके, हमहूँ जे कुछो नहीं बजबै, अहाँके जे बोरिंग नहीं फील होते हैं? अहाँ बहुते मजाक कैलिए, हम एगो सीरियस बात लऽ कऽ आयल छी, बुझलिए? सीरियस बात? केहन सीरियस, कहू ना। एहन कोनो बात नहीं, कहू न करै छी। कहलिय, अहाँके जे साइर जवान भऽ गेल, ओकरा बारे में सोचै छी कथू? फुलकी के? हाँ, फुलकी के। सोचने तऽ छियै, लेकिन हमरा अपने समस्या है भौजी। हम तऽ बियाह कऽ लेने छी, आब दूटा के रखबै तऽ ओते खेबा खर्चा हमरा लग नहि है। हमरा सारू के सरकारी नौकरी है, ओ बड़ दूगो राखि सकैया। किनका बेसी मजाक नहीं अहाँ कऽ लेली हमरा जोरे? सारू के कमाई धमाई है, ओ राखि सकते, हमरा बस के बात नहीं है। हम से नहीं कहलिए, हम ई कहलिए कि बियाह शादी करबै कि नहीं करबै? करबै तऽ। तऽ करबै तऽ हमर भाई के सरकारी नौकरी है, अहाँ सब कहब तऽ हम बात मिलायब। अच्छा, सारू कई सरकारी नौकरी है? ठीक है, बात चलेती तो चलाओ ना। सरकारी नौकरी वाला है तऽ फुलकी के लागी ठीके होते, मुदा हमरा लागी दिक्कत भऽ जेतै। की चीज के दिक्कत? दिक्कत ई है कि अहाँके भाई तऽ हमरा भऽ जेतै सारहू। तब तऽ अहाँ भऽ जायब हमर दीदी बहिन। तऽ कथी भऽ गेलै? आ इहे दिक्कत भऽ जेतै कि अबै छली ससुरारि तऽ एगो अहीं छली हरियरी, अहाँके देख कऽ आँखि सेक लै छली, कनि हँसि लै छली, कनि मुस्कुरा लै छली। आब अहाँ बहिन लागब तऽ अहाँके केना हम बजायब, केकरा से बतियाब? तऽ अपना बारे में तऽ सोच लेलियै, सार के बारे में सोच लिअ कनिको यहाँ? हाँ, सही बात कहै छी सर, अपने बारे में सोच लै छी खाली हम। ठीके है, तऽ घर पट्टी के कहियौ ने, हमसब तऽ बहरिया छी। उहे बात कहले, घरपट्टी के जे कहबै तऽ अहाँ सब तऽ देबै ने कनि मनी? ठीके है, अब हमरा सबके जे करऽ पड़तै से तऽ करबे करबै भौजी, खाली वएह बात के दिक्कत है। फेनु कही उहे बात के दिक्कत है। अहाँ सबके मंजूर है तऽ कहू। मंजूर केला नहि, अहाँके लागी जे ओते कहऽ पड़तै ने तऽ हमसब ओके ओके ओके। तऽ हम अहाँके दीदी लागो फेरू? अखनी लागू ना, बातचीत भऽ गेला के बाद। ठीके, जाइ छी हम माय से बात करऽ। ठीके है, जाओ बात विचार करू, लेकिन हम दुनू तरफ रिश्ता राखब। एने हम भौजिया वाला रिश्ता राखब आ ओन्हर कोनो गेली चारू गाम पर तऽ ओन्हर सोचल जेतै, वएह रिश्ता रखबै। ठीके, अहाँके सपना पूरा नहीं होत, दीदी कही पड़त हमरा। बैठू ने। जाइ छी हम बात करऽ, जाइ छी। बैठू ना। यजमान, ओ पुरना गाड़ी के लऽ कऽ बड़ शिकायत करै छी अहाँ। सब समस्या अहाँके बुझले है जे बचिया के विवाह करलियै तऽ दान दहेज तऽ लेबे करलकै आ पल्सर गाड़ी लेलकै ऊपरी से। आँय, आ अपन छोटकी फुलकी सेहो विवाह शादी करऽ वाला भऽ गेलै। अहाँ बुझबे करै छी यजमान जे शादी विवाह में कते खर्चा होइ छै। आँय, मन छोट नहि करू, हमरा से जे जुड़तै ने, अहाँके गाड़िए चाही ने, हम गाड़ी देब। नहि नहि भेलै, कथी ला गाड़ी देब बाबू, वएह कते नीक गाड़ी है के आब कखन तो काल बिगड़ जाए है, लेकिन हमरा लागी बड़ बढ़िया है। एहि लागी बाबूजी, ई ओते पुरान है ने जे कतौ फेको दै छियै तऽ कोई नहीं भी रही। आ नया गाड़ी जे दऽ देबै तऽ चोरियो होय के डर रहते। आ ओनाहितो ओहि गाड़ी से हमरा बड़ फायदा यऽ, जेना लोक जाइ है जिम करऽ, देह हाथ बनबे के लागी तऽ जिम करऽ जाय पड़े है, लेकिन हम नहीं जाइ छी जिम करऽ। भोर के उठे छियै आ एते किक मारै छियै, एते किक मारै छी स्टार्ट करऽ टाइम में जे टांग हाथ देह नसे नस पूरे एकदम फिट भऽ गेल। तऽ कहू ओ गाड़ी जे नहि रहती तऽ हमरा तऽ जिम दौड़ऽ पड़ती। से तऽ दौगऽ तऽ पड़त। आ तैं दुआरे कहली ओ गाड़ी बड़ बढ़िया है, छोड़ि देल जाओ, जे बात रखलियै दादी लए रखलियै, बिसरा गेलियै आब हम। नहि नहि, माइ कहै छलै ताहि दुआरे कहि देलियै अहाँके। फोन ओ नजमान कहाँ शिकायत करै छै? बाबू सारू की शिकायत करत अहाँ लए? अहाँ एकरा लबका पल्सर देने छियै, हमरे जकाँ जे खरखरिया देने रहितियै तब सारू के शिकायत अहाँ सुनती। से बात नहि नजमान, मजबूरी छै ने हुनका। आँय मान के चलू सरकारी जागीर है ओकरा, आ उ जे स्प्लेंडर गाड़ी लऽ के जेतै जागीर करब तऽ लोक सब कथी कहतै? आँय सरकारी नौकरी है केहन फटफटिया गाड़ी लऽ के जाय। आ अहाँ गाँव घर में छी तऽ फटफटिया गाड़ी चलतै, कोई दूसैया? कहाँ कोई हमरा दूसे है, हमरा तऽ सब कहै है रे रूपचंद ससुरार होइ चाही तोरा सन, जे गाड़ी लऽ के अबै छै बौआ तऽ पूरा टोल पूरा गांव जान जाइ कि रूपचंद चलि एलै। पुरान गाड़ी है तऽ ओना तऽ आवाज सब बुझि जाइत होत गाँव के आदमी। हाँ ठीक है ने? और सब सब हमरा बढ़िया, हमरा कथी के दिक्कत रह दियौ। अच्छा छोड़ू ने ओ सब नजवान, हम अहाँ सबके एहि लागी एहिठाम बैठेलियै जे अपन फुलकी के विवाह करबऽ पड़तै आब। अच्छा जे अपन पड़ोसिया ओ टोकनपुर वाली नहीं है? हाँ हाँ। ओकर भाई पढ़ल लिखल है, सरकारी जागीर करे। अच्छा। तऽ ओ कहलकै जे बोलू देखा सुनी करवा लिअ, आ मान के चलू ओ तऽ पढ़ल लिखल है ओकर भाई। हाँ। आ बिना पैसा के तऽ बियाह थोड़ी होतै, पैसा तऽ लेबे करतै। तऽ कनि अहाँ सब जे सहयोग कऽ दितियै नजमान तऽ नीक छलै। हे बाबू कथी अहाँ बजै छियै यो, पूरे सहयोग हमरा तरफ से है, पूरे पूरी सहयोग। देखी तऽ काम काज में थोड़ी पूरे पूरी सहयोग, पैसा कौड़ी के बात कहै छी, पैसा कौड़ी के। हाँ अहाँके नहि कहलियै ओ नजमान बजबो नहि करी, बजू ने नजमान। पैसा कौड़ी के बात हे की कहै छी बाबू, अहाँ जानिते छियै हाले फिलहाल में घर बान्हलियै। अच्छा। एहिमे टाइल मार्बल लगबऽ के रहिए गेल है। हम सोचै छियै कि ऋण उन लऽ के केनाहितो टाइल्स मार्बल लगा ली घर में। अभी तऽ हमरो अवस्था गड़बड़े छै, आब ऋण उठेबै कतौ, जे सैलरी एतै से कमेबै ओहिमे भरबै, ताहि दुआरे हमरा बुते नहि भऽ सकैए। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। आब हमरा कहऽ के मन छलै, आब अहाँ सब सहयोग नहि करबै तऽ हमरा तऽ जे जमीन जथा है घरारी सब छै तऽ बेच कऽ विवाह करही पड़तै बेटी के। यौ बाबू साहू नहि सहयोग करते तऽ अहाँ जमीन जथा बेचबै? हम नहि बेचऽ देब, हम छी ने, कहली ने रूपचंद मर्दाबा है अखनी, अहाँ टेंशन नहीं लियौ बाबू, हम फुरा लेबै, जमीन जथा बेचै वाला बात नहीं करू अहाँ।